नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। हम धर्मेंद्र झा स्वागत कर रहल छी अपने तमाम दर्शक श्रोता लोकनिके मैथिल पुनर्जागरण प्रकाशक आधिकारिक पेज पर। बंधुगण, आइ हम उपस्थित छी विलुप्त भेल मिथिलाक्षरके पुनर्जीवित करबाक उद्देश्यसँ चलाओल जा रहल अभियान मिथिलाक्षर साक्षरता अभियानक किछु नव अपडेटक संग। मैथिल पुनर्जागरण प्रकाशक ऐतिहासिक उपक्रम मिथिलाक्षर साक्षरता अभियानसँ सब गोटे परिचित छी। एहि अभियानक त्रैमासिक निःशुल्क प्रवीण श्रृंखला सतत जारी अछि आ एहि क्रममे अभियान द्वारा एकटा आओर नव कीर्तिमान स्थापित कयल गेल अछि। मिथिलाक्षर साक्षरता अभियान अपन 275 बैच पूर्ण कयलक अछि। एहि 275 बैचमे जतेक अभियानी लोकनि छथि हुनका सब गोटेके हार्दिक साधुवाद, अनंत अभिनंदन। आब एहि 275 बैचक पुरुष परीक्षक संरक्षक श्रीमान प्रदीप कुमार जी एहि श्रृंखलामे उत्तीर्ण भेल तमाम अभ्यासार्थीक तमाम जानकारी प्रस्तुत करता है। धन्यवाद। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। हम मिथिलाक्षर साक्षरता अभियानक संरक्षक प्रदीप कुमार 275 बैचसँ पुरुष वर्गक मिथिलाक्षर प्रवीण उत्तीर्ण भेल अभ्यासार्थीक जानकारी लऽ कऽ प्रस्तुत छी। बैच 275 के पुरुष वर्गक अभ्यासार्थीक ऑनलाइन विद्यालय क्रमांक 1 छल आ एहि त्रैमासिक पाठ्यक्रमक अवधि 1 मार्च 2024 सँ 31 मई 2024 धरि छल। एकर परीक्षक हम संरक्षक प्रदीप कुमार अपने सभक समक्ष उपस्थित छी। अखन एहि बैच सँ जे पुरुष वर्गक अभ्यासार्थी सभ उत्तीर्ण भए मिथिलाक्षर प्रवीण भेलथि तिनकर विवरण प्रस्तुत अछि। पहिल छथि भगवान चौधरी। ई मधुबनी जिला केर बिस्फी थाना क्षेत्रक भोजपंडौल गामक निवासी छथि। दोसर छथि प्रिया झा। ई दरभंगा जिलाक बेनीपुर अनुमंडलक तरौनी गामक निवासी छथि। सम्प्रति लहेरियासराय दरभंगा मे रहि रहल छथि। तेसर छथि हरिशंकर मिश्र। ई दरभंगा जिलाक केर अशोक पेपर मिल थाना क्षेत्रक परमानंदपुर गामक निवासी छथि। चारिम छथि रोहित कुमार। ई वार्ड संख्या 26 बटराहा सहरसा केर निवासी छथि। पाँचम अदिति चौधरी। ई मधुबनी जिलाक बिस्फी थाना क्षेत्रक भोजपंडौल गामक निवासी श्री भगवान चौधरीक सुपुत्री छथि। ई दुनू पिता पुत्री एकहि संगे मिथिलाक्षर प्रवीण भेलथि। सभ गोटे के अभिनंदन। आब स्त्री वर्गक जानकारी लऽ कऽ उपस्थित भऽ रहल छथि संरक्षिका श्रीमती मीना कुमारी। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। हम मिथिलाक्षर साक्षरता अभियानक संरक्षिका मीना कुमारी 275 बैचक स्त्री वर्गक मिथिलाक्षर प्रवीण उत्तीर्ण भेल अभ्यासार्थीक जानकारी लऽ कऽ प्रस्तुत छी। बैच 275 केर स्त्री वर्गक अभ्यासार्थीक ऑनलाइन विद्यालय क्रमांक 23 छल आ एहि त्रैमासिक कोर्सक अवधि 1 मार्च 2024 सँ 31 मई 2024 तक छल। एकर परीक्षक हम संरक्षिका मीना कुमारी अपने सभक समक्ष उपस्थित छी। एखन एहिमे जे स्त्री वर्गक अभ्यासार्थी सभ उत्तीर्ण भऽ मिथिलाक्षर प्रवीण भेलथि तिनकर विवरण प्रस्तुत अछि। पहिल सोनम कुमारी। ई समस्तीपुर जिलाक सिंधिया निवासी छथि। दोसर पद्मा झा। ई लालगंज लोहना रोड निवासी छथि। वर्तमानमे भिलाई, छत्तीसगढ़मे रहि रहल छथि। तेसर सौम्या। ई दरभंगा जिलाक अशोक पेपर मिल थाना क्षेत्रक परमानंदपुर ग्राम निवासी छथि। पिता श्री हरिशंकर मिश्रक संग एकहि बेर मिथिलाक्षर प्रवीण भेलथि। चारिम ज्योति झा। ई सहरसा जिलाक बनगांव निवासी छथि। वर्तमानमे भिलाई छत्तीसगढ़मे रहि रहल छथि। पाँचम सुषमा झा। ई दरभंगा जिलाक उजान ग्राम निवासी छथि। वर्तमानमे भिलाई छत्तीसगढ़मे रहि रहल छथि। सब गोटेके अभिनन्दन। आब गुरुजी अजयनाथ झा शास्त्री एहि 275 बैचक उपलब्धि पर अपन उद्गार लऽ कऽ प्रस्तुत छथि। अभिनन्दन अभिनन्दन अभिनन्दन। मिथिलाक्षर साक्षरता अभियानक एकटा नव कीर्तिमान पुनः स्थापित भेल। 275 बैच पूरा भेल। यद्यपि कीर्तिमान तऽ मिथिलाक्षर साक्षरता अभियानक हिस्सक बनि गेल छैक आ ई समस्त अभियानीगणक निःस्वार्थ त्याग तपस्याके फल अछि जे आइ एकटा विलुप्त भेल मिथिलाक्षर एतऽ तक पहुँच गेल जे व्यवहार पथ पर आबि चुकल अछि। 275 बैच कहऽमे तऽ एक लाइनमे लगै छै जे 275 बैच, मुदा कनिक विचार करब तऽ ई एक नहि, 25 नहि, 50 नहि, 100 सेहो नहि, 200 सेहो नहि, 300के लगभगमे ई बैच मिथिलाक्षर साक्षरता अभियानक आइ पूर्ण भेल है। सबसँ पहिले तऽ एहि बैचमे उत्तीर्ण भेल समस्त पुरुष वर्गक अभियानी आर स्त्री वर्गक अभियानी के अनंत अभिनंदन हम कऽ रहल छी। संगहि संग एहि सब उपक्रममे लागल अनेकानेक मिथिलाक्षर अभियानी, मार्गदर्शक अभियानी, निर्देशक अभियानी, संरक्षक अभियानी, यानी एकर एकटा जे पूरा संरचना छै एतेक विशाल अभियानके, आर ई जेना पूरा होइ छै, हम तिनको सबके अनन्त अभिनन्दन कऽ रहल छी। ई मिथिलाक्षर साक्षरता अभियानमे जे मिथिलाक्षर प्रवीण होइ छथि, आब तऽ सब गोटेके ज्ञात अछि कि ई निःशुल्क मिथिलाक्षर अभियानमे केना केना सब गोटे मिथिलाक्षर सीखै लए आह्वान करै छथि। पुनः सब गोटेके चयन समिति पर आनल जाइ छनि, चयन समूह पर, चयन समूह पर फेर सबके प्रेरित कयल जाइ छै मिथिलाक्षर सीखऽके लेल शुरू करऽमे। फेर ओहिठमा ओसभ शुरू करै छथि। ओकर बाद क्रमशः 3टा वर्ग उत्तीर्ण भेलाके बाद मिथिलाक्षर प्रवीण होइ छथि। प्रथम वर्गमे वर्णमालाके अभ्यास सिखाओल जाइ छै, दोसर वर्गमे मात्राके अभ्यास सिखाओल जाइ छै आ तेसर वर्गमे संयुक्ताक्षरक अभ्यास। आओर ई 3 महीनाके त्रैमासिक कोर्स क्रमशः प्रतिदिन किछु किछु समय देलासँ, अपना हिसाबसँ समय देलासँ ई पूरा होइत छै। तऽ ई समस्त उपक्रममे बहुत किछु त्याग तपस्या तन मनसँ लागल रहै छथि अभियानीगण। हम ओहि समस्त अभियानीगणके अनन्त अनन्त धन्यवाद करै छी, अभिनन्दन करै छी। सङ्गहि सङ्ग ई 275 बैच आब आगा बहुत जल्दी 300 बैच पूरऽवला अछि आर एकर एकटा विशाल योजना छै। भाषा लिपि संस्कृतिके संरक्षणके लेल बहुत पैघ योजना बनल छै। क्रमशः ई लिपिके बाद मैथिल पुनर्जागरण प्रकाशके माध्यमसँ भाषाके उत्थानके लेल काज भऽ रहल छै। पुनः मैथिल पुनर्जागरण प्रकाश फोरमके ओकर संरचना, ओकर पूरा जे ओकर एकटा विशाल लक्ष्य लऽ कऽ जे निर्धारित भेलै से ओ स्थापित भऽ चुकल अछि। ताहि दुआरे हम समस्त मिथिलावासीसँ आग्रह करब जे अहाँसभ एम्हर थोड़ेक देखू आर एहि विशाल अभियानके, एहि विशाल उपक्रमके, एहि विशाल जे पूरा मिथिलाक स्थान मान सम्मानक लेल, मैथिली भाषाक उत्थानक लेल ईसभ जे भऽ रहल अछि ताहिमे अहाँसभ ई वास्तविक कार्यपर कनिक चिन्तन करू, मनन करू आर एहिके आबहु एकटा मनमे ओहि तरहक स्वाभिमान आनै जाइ जाउ। अहाँ सब जत्र तत्र देश विदेशमे छी आर ओहिठमा अखन मिथिला मैथिलीके सर्वत्र चर्चा भऽ रहल अछि, मुदा हमसब कतऽ छी से थोड़ेक निश्चित रूपसँ सब गोटे ध्यान दियौ आर सब गोटाके उत्साहवर्धन करैत हम पुनः एक बेर अनन्त अभिनन्दन करै छी समस्त 275 बैचमे उत्तीर्ण भेल स्त्री वर्गक आर पुरुष वर्गक अभियानी सबके सङ्गे सङ्ग एहि सब उपक्रममे लागल मिथिलाक्षर साक्षरता अभियानक अभियानी सब, मार्गदर्शक सब, निर्देशक सब, संरक्षक सब। धन्यवाद। जय मैथिली।